आब समाचार विस्तार में। मध्य प्रदेश सरकार के मुख्यमंत्री बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम अंतर्गत साइकिल खरीद में भ्रष्टाचार भेल कहैत अख्तियार मुद्दा दायर केलक अछि। बुध दिन अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के 10 कर्मचारी आ एक कंपनी के विपक्षी बनाकर विशेष अदालत में भ्रष्टाचार मुद्दा दायर केलक अछि। आयोग मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के तत्कालीन सचिव यम प्रसाद भूषाल, उप सचिव दिलीप प्रधान, सीडीई भगवान झा, शाखा अधिकृत सुरेंद्र कुमार कर्ण, सह लेखापाल राजा राम मंडल, जिंसी शाखा के प्रमुख राम स्वार्थ मंडल, भंडार शाखा के खरीदार जीत मोहन कुमार दास लगायत विरुद्ध मुद्दा दायर कयल गेल अछि। तहिना साइकिल आपूर्ति करबाक कंपनी ओम सत्यसाई प्रणाली के मैनेजिंग डायरेक्टर रेणु अग्रवाल विरुद्ध सेहो मुद्दा दायर कयल गेल छै। मध्य सरकार 2 चरण में खरीद कयने 27,000 साइकिल में से 10,000 साइकिल खरीद में योग्यता नहीं पहुंचल कंपनी छनौट कयने अख्तियार आरोप लगौने छै। तहिना बाकी 17,000 साइकिल खरीद केला पर तोकल गेल ब्रांड के छोड़ि कऽ ब्रांड नहीं खुजल साइकिल खरीद कयने अख्तियार के आरोप पत्र में कहल गेल छै। अख्तियार ओकरा सब विरुद्ध 10 करोड़ 33 लाख रुपया बीगो कायम करैत मुद्दा दायर कयने छै। एहि कार्यक्रम अंतर्गत 27,000 थान साइकिल खरीद में भ्रष्टाचार भेल अख्तियार के ठहर छै। एहिसँ पहिने 2078 साल आश्विन 13 गते अख्तियार बर्दिवास के टोली मुख्यमंत्री कार्यालय में छापा मारने छल। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम अंतर्गत विद्यालय में अध्ययनरत छात्रा के वितरण करऽ लेल खरीद कयल गेल साइकिल में भ्रष्टाचार के आशंका में अख्तियार के टोली छापा मारि कऽ कागज पत्र नियंत्रण में लेने छल। छापा विरुद्ध मुख्यमंत्री लालबाबू राउत अख्तियार के कदम प्रति आपत्ति जनौने छलथि। ई प्रदेश सरकार अपना के बदनाम करबाक षड्यंत्र भेल हुनक दावी छल। मधेश सरकार कक्षा 8 में अध्ययनरत छात्रा सबके साइकिल वितरण करैत आयल छै। महालेखा परीक्षक के कार्यालय सेहो मुख्यमंत्री कार्यालय से साइकिल वितरण कयल गेल कहैत अपन प्रतिवेदन में एहि के विषय में प्रश्न उठौने छल। सरोकार वाला मंत्रालय साइकिल वितरण कयल जेबाक कहि कऽ महालेखा मुख्यमंत्री कार्यालय के नसीहत देने छल। तेकर बाद बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम अखन सामाजिक मंत्रालय अंतर्गत राखल गेल छै।